के फोन छी। हेलो। हाँ हेलो। हाँ मंगला। की खुश छै ने दोसर से बियाह कऽ के? आँय खुश छी अहाँके ओनते लगे, हम खुश छी अहाँके छी, अहाँके रहो। अच्छा अच्छा, प्यार के ली तू हमरा से शादी कर लेली केकरो और से ने जो के बेवफा सनम। सही में कहे औरत जात पर कभी भरोसा नहीं करे के चाहिए। एहन नहि बाजियौ ने, एहन नहि बाजियौ, कियाकि अहाँ से हमहूँ प्यार करै छी। प्यार अगर तू हमरा से करती ना तो शादी तू हमरे से करती कि केकरो और से नहीं, बुझली ने? अहाँ लेट कऽ देलियै, ताहि दुआरे हमर माय बाबू शादी करि देलकै। अच्छा ठीक है, सुनू ना। हाँ कहली बोलू। कि हम अहें के गांव दिसन आयल छी, आउ ने भेंट करे लगा गाछी में छी। इतना बात बाजि देलियै, हमरा बहुत दिल खुश हो गेल। गाछीमे आयल छियै? हाँ गाछी में आयल छी, कन आउ ने। अच्छा ठीक है, हम आबै छी। ठीक है, आउ। अभी तऽ नहि कोइ, निकलि जाइ छी चुपके से आ जल्दी से मिल कऽ चलि अबै छी। रह तोरी के गहुम कतऽ चलि गेलै? रौ बा, ओ जाय शायद बाहरा चलि गेलै। बाहरा देखिए यो घरमे नहि छै। ये कतऽ गेलहुँ ये? पता नहि कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै। आँय एते देरसँ इंतजार करै छी आ कहने छलियै जे सवेरे सकाल आबै लए, आ से एखन तक नहि एलै हन। आबि गेली? आबि गेलियै? हाँ। पता नहि। नया अहाँके बिना हमरा एको अथी मन नहि लागै छै। अहाँके बिना हमरा नहि एको रत्ती मोन लागैए। तऽ फेर कैला ओकरा से बियाह केली? आँय हमर मम्मी पापाके मर्जी से भेलै, की कहै छी? मम्मी पापाके मर्जी से? मम्मी पापा तऽ ओनाहिते लोकके चाहै कि जे ओकर खुशी नहि मिले, लेकिन अहाँ तऽ कम से कम ओकरा छोड़िके भागिओ सकै छली। आँय पता है ने, सात जन्म साथ जिएके साथ मरैके कसम खेने छलियै दुनू आदमी कि साथ जियब साथ मिरब मरब, लेकिन अहाँ जे दोसरसँ शादी कऽ के अहाँ ठीक नहि केलहुँ। एगो बात कहू, ओहि घरमे हम शादी कऽ के गेली, लेकिन हमरा एक रत्ती नहि नीक लागैए। आ ओ चौरा काली कलौटा, ओकर मुँह पर तकै छी तऽ हमरा उल्टी सनके मोन होइए। अहाँ बिना हम नहि रहब। आब चाहे से की हो, आब चाहे से की हो, अहाँ तऽ आब दोसरके अमानत भऽ गेली अहाँके तरफ। के दैया के दैया, ई नया नोहर कनिया ई गाछी में छौड़ा साथे की करे है? बाप रे बाप, सही में आजकल के तो जुगे जमाना खराब है। धर आप कहने से कुछो नहीं है, बुझलिए, लेकिन अहाँके बिना हम एक पल भी नहीं रह सकै छी, एक पल भी नहीं। उ दिन उ पल उ राति सब याद आबि रहल है। पता है, घुरि घुरि के सुते ला जाइ छी तऽ नींद नहीं होय, खाय ला जाइ छी तऽ दाना नहीं घोटाइ है, पानी पिए ला जाइ छी तऽ पानी एक बूंद नहीं अंदर जाइ है। हम कहियो न खुश रह पाबो बिना, कहियो न। घुट घुट के मरबै घर में। सुनू ने, आब कानून कानून, देर भऽ गेलै। अहूँके घर पर खोजैत होतै घरवला, बुझल, फेर दिक्कत भऽ जेतै, जानि जेतै हमरा अहाँ बारेमे तऽ। ई राज ई राजके राजे रहए दियै, बुझलियै? अपना मनमे अपना दिलमे ई बातके रखब आ मन ही मन दिल ही दिल अपना दुनू गोटा प्यार करब, मोहब्बत करब। अहाँके घरके लोकके नहि पता चलैके चाही। तने सुनू ने, एनते हमरा मिले ला आ जाब। अच्छा ठीक है, कहियो कताल हम आब अहाँ से मिले। कहियो कताल, महीना में 4 बेर 5 बेर आ जाब मिले ला। अच्छा ठीक है, जानो 4 बेर 5 बेर मिले ला अयबै, ठीक है? ठीक है, जाओ अखन, जाओ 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 वहाँ घर। नहीं जाए के मन करे। जाओ ना, कोई देख लेते तऽ फेर दिक्कत भऽ जेतै, नहि बुझै छियै अहाँ। जाओ जाओ जाओ, फेर जाओ दोसर दिन, जाओ। जाइ छी, लेटो भऽ गेलै, घरो पर हमरो माय बाबू खोजैत होतै, कने जाइ छी। हमर बहू कतऽ चलि गेलै? मार बौआ। हाँ भौजी। एतऽ बैठल छियै? हाँ। आ कनिया के असगर घर में छोड़ि देलियै? की कहू भौजी, हमर कनिया रातिमे कतहु चलि गेल। राति में कतऽ चलि गेलै? हाँ। देख है, कनिया कतऽ जेतै? हे कनियो नहि सौंसे हेतै। तकलियै, देखियौ ने अहाँ। हाँ? इहो घरमे देखियौ ने, हम सौंसे ताकि लेलियै। हाँ? अंगना में तऽ नहि छै। नहि छै, सौंसे तकलियै। सुनू ने, कनिया। ए कतऽ गेल रहियै ये? निकास गेल छलियै। निकास हमरा पुछलियै? हमरा जोर से लागल छलै तब तऽ लोक एक बेर पूछि लेबाक चाही ना। जाबे पूछती पूछती ताबे हमरा हो जेतै रहत, ओहो ला कहती अहाँ से कि जे तैयो अहाँके कम से कम एक बेर हिनका कहि देबाक चाही जे हम जा रहल छी, लोक सुतल है घर वाला, हमहूँ साथमे एना जे जैतियै। निकलि जाइ छियै अहाँ एखन कनिया मनिया छियै, ई ठीक काम नहि केलियै अहाँ। हाँ? पता नहि कतऽ गेल रहे। हाय, अब गेल रहे निकास बारी तऽ छोड़ दू, हटा दे, लाज होइत हेतै ताहि दुआरे। दीदी हम सोचलियै कि इनका थकान ज्यादा है लऽ हम अच्छा कोइ बात नहि, कोइ बात नहि, अहिना होइ छै। चल घर चल, घर चल, चल बुआ, चल घर चल। बाप रे बाप, सब कनिया के देख के चलि एलै, हमही ने देखलहुँ। दीप्ति, ये दीप्ति, देखियौ देखियौ, बाप रे बाप, बियाह करके लेलियै अपन देवर के तऽ घरे में घुसियाल रहै छियै। ये बैठू बैठू बैठू। बाप रे, कते दिन के बाद एलहुँ अहाँ हमरा अंगना। है एना आबू ने, हम बैठे लए नहि एलहुँ। देखियौ कनिया के मुँह देखाबू ने कनी। कनिया के मुँह देखे दुआरे? हाँ तऽ। ओ तें तऽ कहियै बड़ भाग से हमरा अंगना एलियै। की कहब, काम काज से फुर्सते ने, दुईटा बाल बच्चा यऽ, हाँ, हाँ, कनो जाइ छी तऽ जाइले ने पार लागैया, तऽ बुझलियै। बुझलियै ये, असगर लोक के ना घर में 12 गो काज राज रहै छै तऽ कतऽ लोक जैतै बैठे। उएह ने कहै छी। हमरा तऽ अपने नहि फुर्सत रहैया, देखै छियै अंगना से कखन। अच्छा बैठू, हम कनिया के हम बैठे छी तऽ जल्दी जल्दी बजै आबू। बाप रे बाप, देखै छियै केना अपन देवर के बियाह करि कऽ लाबलकै, केहन कनिया है। जल्दी आबू ने, हमरा से इंतजार नहि होइया। गै माय गै माय, एलियै? हाँ बैठू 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 बैठू। आहा गे माय गे माय, देखै सुनै देखियौ हमर गोतनी कते सुन्दर छै। गै दैया गे दैया, ई तऽ वही मौगी है, ओ गाछी में जे कोन छोरा संगे भेंट करे रहे। बाप रे बाप, छै ने हमर गोतनी सुन्दर? हाँ। गोर लागियौ। तऽ है ये कनिया। हाँ एकटा बात कहू? की? गै माय गे माय, देखियौ हम जे बात कहै छी ने तऽ फेर अहाँ हमरासँ झगड़बै नहि, लड़ाइ नहि करबै। झगड़बै नहि, लड़ाइ नहि करबै। ये कहू ने, कहऽ की चाहै छी हमरा? अहाँके भलाइके लिए कहै छी, अहाँके देवरके भलाइके लिए कहै छी। हे भगवान, की बात छलै कहू ने, घुमा फिरा कऽ झूठे के। बाप रे बाप, सुनू कहै छी। की? हम जे सतखेलरा गाछी दने जाइ रहू अपन खेतमे, हाँ तऽ पता यऽ ई कनिया हाँ कनी देर पहिले कोनो छौड़ासँ गाछीमे मिलै रहै, बुझलियै? हेबे ई कोन बात बाजै छै अहाँ ये? आँय, बाजै से पहिले अहाँके एक रति लाज शरम नहि भेल मनमे? देखियौ, जे बाजली से बाजली, एहन बात फेर हमरा घरमे नहि बाजब। देखियौ सही बात कहै छी तऽ अहाँ उल्टे हमरा अथी डाँटै कथी अहाँ सही बात कहै छियै? कथी सही बात कहै छियै? हमर मने गोतनी बियाह कऽ कखन घरमे अयबे केलै, अखनी ओ चलि गेल, ओकरा गाछी देखल छै, बिरछी देखल छै। देखियौ हमरा कोरि कुश्ती फूटि जाय अगर हम झूठ बोलै हेबै तऽ, हमर सैं बेटा मरि जाय अगर हम झूठ बोलै हेबै तऽ, हमर दूगो बाल बच्चा टींग जाय, ती बिदरि कऽ चलि जाय अगर हम झूठ बजै हेबै तऽ, बुझलियै? हम अखनी खड़े खड़े हम मरि जाइ हम झूठ बजै हेबै तऽ। आइए कनिया। हाँ सहिए कहै छियै बात। देखियौ एते कसम क्रिया खेलियै, हम कहियो आइ तक नहि ककरोसँ झूठ बजै छियै, नहि झूठ सुनै छियै। देख लिअ, हमरा विश्वास तऽ ओना नहि होइया है ने, अखनो हमरा नहि विश्वास होइया कि जे हमर। अच्छा सुनू, अगर हम झूठ बजै हेबै ने तऽ हमरा चप्पल खोलि कऽ 4 चप्पल मारबै, जते मोन हेतै तते। आ अगर अहाँके गोतनी कोनो छौड़ासँ मिले आ सच बात निकलल तब देखबै, तब हम अहाँके की करै छी। सुनू ने कनिया, देखियौ कोइ बात नहि, आज छोड़ू ई सब बात, हम नहि मानै छियै सबके, ठीक ने? ई अहाँ लगा बजा के हमरा घरमे झगड़ा लगबै लए एलहुँ। जाउ अहाँ अपना घरे जाउ। से किया लगा बजा के? हम सब सैं बेटा के कसम खा लेलहुँ। अहाँ अपना गोतनी से पुछियौ बजा के, नहि विश्वास होइया तऽ अभी दूध के दूध आ पानी के पानी भऽ जायत। देख लियौ, अगर झूठ निकलल तऽ जे नहि से हम कर। हाँ कर देब। बाप रे बाप, भलाई के तऽ आजकल जमाने नहि है, युग में भूर करैया। सच बात ककरो बजू तऽ उल्टे दोसरे के खाय लए भिड़ जाइया। आइये अहाँ कतऽ गेल रहियै? झाँपने छियै मुँह। दीदी के छथिन, कैला एना करै छथिन? ओ के छथिन आ कैला एना करै छथिन? अहाँके देखलक हन गाछीमे कहाँ दिन, गाछीमे तऽ छौड़ा से मिलै सटि कऽ बैठल अथी करने रहियै छौड़ा साथे। कतऽ गेल रहियै? सच सच बताउ। ओ निकास नहि गेल। आ छौड़ा से नहि मिलै छलियै? नहि। ई झूठ बोलै छथिन। देखियौ देखियौ एते मोट के आम के पेड़ छल। हाँ। आ ओहे तर हम ठाढ़ छलियै तऽ हिनका बुझल हो जे कोई छौड़ा है। अच्छा, हिनका ठीक आँखि कमजोर होते। एना आबू, अगर हम झूठ बाजै छी, अहाँके गोतनी सच बाजैया, तऽ कहियो तऽ अपन बाप दादा लए कऽ क्रिया खाय, माय बाप लए कऽ क्रिया खाय, अपन सएह लए कऽ क्रिया खाय, कहियो तऽ। बौआ, एना तऽ छोटका। की भेल भौजी? हमर कनिया पसन्द भेल? हाँ, बड़ पसन्द, बड़ नीक यऽ। आइए, केकरो से चक्कर उक्कर तऽ नहि चलैया अहाँके? नहि, केकरो से नहि चक्कर चले। नहि चलैया? नहि। तऽ अहाँ खाउ तऽ अपना सएहके माथ पर हाथ दऽ कऽ क्रिया जे अहाँके कोनो छोड़ा से चक्कर नहि चलैया। खाउ, खाउ ना। कहियो ना। हम क्रिया नहि खाय। क्रिया नहि खायब? न। तऽ क्रिया नहि खेबै तऽ एकर माने छै जे अहाँ गलत छी। हँ, दालिमे किछु काला छै, ताहि दुआरे अहाँ क्रिया नहि खाइ छी। सच सच बताउ हमरा जे की बात छै। हमरा नैहरमे एगो लड़का है, मंगला नाम है, ओकरा से हम प्यार करै छियै। बाप रे बाप, ओकरा बिना हम नहि रहि पबै। रे बाप रे बाप, ये दिन देखै लए हमरा सबके पड़ल रहे। अहाँके देवर हमरा नहि पसन्द आयल। कथी फुसुर घुनुर करै छियै अकेले अकेले मे? बात की भेलै? कोई बात नहि कनिया, हमरा घर के मेटर छी, हम सब फरियाबै छी, जाउ अहाँ। बाप रे जा। बाप, फरियाबैत रहू। एने एने शादी बियाह करके लाबै छै मौगी छोड़ी के उठा के खेलरी सब। अच्छा ठीक है भौजी, अहाँ जाउ। बात की भेलै? बात की भेलै? की? हमरा तऽ कहितो लाज होइया। बोलो ना, बोलो ना। लैहरे में एगो छौड़ा से प्यार करै छै, प्यार। बाप रे बा, यही यही अहाँ जब नैहरे में प्यार करै छलहुँ तऽ किया शादी केलहुँ हमरा से? काहे ला हमरा जिंदगी बर्बाद केलहुँ अहाँ? हाँ, my बाप के तऽ नाक टिक कटबे केलकै धोछिया। आ हमरो ऊपर से देखियौ हमरा तऽ सबके जिंदगी इज्जत के बर्बाद धो कऽ देलक। देलकै। जिंदगी बर्बाद हमर माय बाप कलकै, हम अपना मर्जी से नहि शादी कलियै। जब अहाँके हम नहीं पसंद छलहुँ तऽ अहाँ जखने माय बाप के कहि दैतियै ना, क्या नहीं कहलियै? हाँ। हाँ? हमर बाप माय बहुत आरामी है, हमरा काट के गाड़ देते रहते हैं, दुआरे हम अपन कंठ नहीं खोललियै। My बाप हरामी रह तऽ my बाप के बात कऽ के अयलहो हमरा घर, आ आ हमरा सबके घर में आबिते अयलहो तऽ आगि लगा देलहो जे यार के भतार के एतऽ तक बोला लेलहो। हाँ, ओ हमरा बिना नहीं रह पेते, ताहि दुआरे मिले ला चलि एलै। नहि रहि पेतै ने तऽ ओकरा फोन कऽ के बोला। अच्छा भौजी, फोन कऽ के बजाउ, बजाउ। आइ हम काल्हि बजेबै, अहाँके बहु नहि बजायत। जल्दी बजाउ। बजाउ छोरा। की है कनिया, जल्दी बजाउ तऽ। अहाँ कथी देखबै ओकरा देख? अहाँ आब करबै की? हेलो। हाँ, हेलो। मंगला। हाँ, की भेल? मामला बढ़ि गेल छै यहाँ। की भेल तऽ? अहाँ से मिले ला गेलो से एगो लेडीज देख लेलकै ने हमरा घरवाला के, हमरा दियादनी के कहि देलकै, अहाँके आबे पड़त हमरा ससुरारि में। अहाँके ससुरारि? हाँ। कथी ले? हमर दियादनी अहाँके बजबै है। अच्छा ठीक है, राखू, हम आबै छी। की कहलको गे? की कहलको? आबै हाँ? छथिन। आबे हौ, जल्दी बजा, जल्दी बजा, देखै छी हमहूँ की है कन, जल्दी बजा। सुनू ने। हाँ। ओकरासँ मारि लड़ाइ करैके हमरा थोड़ी छै। आँय, एकरा जे जोर जबरदस्ती रखबो करबै हम अहाँ घरमे तऽ ओकर ध्यान ओकरे पर रहतै। हाँ। दूगो बाल बच्चा नहि हेतै तऽ जन्माइयो के धोचिया भागि जेतै। ओहिसँ नीक आबऽ दियौ छौड़ाके, है ने? अहाँ हाथमे हाथ दऽ देबै आ कहबै जो हमरा घरसँ। ठीक है। है ने? ठीक। दोसर हम कऽ देब, फटलो पूरा नहि देब। ठीक। कखन एतै की जाना गेलियै। पता नहीं की कहते नहीं कहते, कल के घर पर आबे ला कहाँ गेलहुँ? के छी अहाँ? की लेबै? एहे छथिन। आँय? हाँ, एहे छथिन मंगला। ई अहाँके लवर छी? हाँ। जे माय के माय, एहन चिकन छौड़ा रहै, दुनूके जोड़ी केहन चिकन लागल रहै। बाँहक पता मौगियाके बाप कने दितै बियाह? एँ, हमर कतऽ हमर दियोर आ कतऽ ओ छौड़ा, ताहि दुआरे तनि पसन्द करै छै। कथी ला बजेलहुँ हमरा? हम अहाँके एहि दुआरे बजेलहुँ जे अहाँ एकरासँ प्यार करै छियै। हाँ, ओकरा से प्यार करै छियै, दिल से चाहै छियै। अहाँ दिल से चाहै छियै? आ ओकरा बिना हम नहीं रहि सकै है छियै। रुकू ने, पूछऽ दिअ पहिले, एकरा बगैर अहाँ नहि रहबै? ओहो हमरा बिना नहीं रहि सकै है। जब एक दूसरे के बिना नहि रहि सकै छियै तब एहिठाम तऽ की कयल जाय? आँय बौआ, एने आउ। पाग दऽ दियौ। धरा हाथ दियौ लाउ। बेचारा के हाथ। जाओ, अहाँ हमरा नसीब में नहीं लिखल हो, जाओ। कनिया, आब तऽ हमर कनिया नहिए रहलहुँ। आब जकरा संगे अहाँ खुशी खुशी जीवन बितबऽ चाहै छलहुँ, जाउ दुनू आब जिंदगी जियब अहाँ सब, है ना? लेकिन कलंक लगेलहुँ बापोके, हमरा तऽ जे लगेलहुँ से लगेबे केलहुँ। आ बहु पता दियो के फटलो पुरान मिलतै कि नहि मिलतै कतौ आँय? मौगी तऽ बड़ सुन्दर छै। धुर जाउ, किस्मत में अहाँके रहबे नहि करत, आब की करब? इएह लए कहै छलहुँ, कनि हमरा बहिनके ऐ के दाँते नहि निकलल रहै, आ कऽ लेती तऽ आइ तक छोड़ि कऽ नहि जैते रहै। बड़ी सुन्दर पर गेली। चलू।